कहल जाइत अछि एहि संसारमे जीवन चक्रमे एकहिटा चीज सत्य अछि, ओ छै जिनकर जन्म भेल छै हुनकर मृत्यु हेबे करतै। अर्थात जीवन चक्रमे ई जे जन्म आ मरणके चक्र जे छै से ओ निश्चित रूपसँ हेबे करै छै। मुदा इहो बात सत्य छै जे सब केओ के ई इच्छा रहै छनि जे हम अमर रही, हृष्ट पुष्ट रही, संग संगे सदा जवान रही। मुदा प्रकृति के नियम में सब केओ बन्हायल छै। विज्ञान अतेक प्रगति कऽ चुकल छै मुदा मृत्यु के नहि टारि सकल छै। आइ हम ई बात किया कऽ रहल छी से कनी काल में अहाँ सबके बुझबा में आबि जायत। मुदा अखन सबसँ बेसी जे भारतीय फिल्म उद्योग में चर्चा पाबि रहल विषय छै ओ छै शेफाली जरीवाला के मृत्यु प्रकरण। शेफाली जरीवाला के बीतल किछु दिन पहिने हृदयघात के कारण से मृत्यु भऽ गेलनि। हुनकर मृत्यु के बाद में एकटा जे प्रकरण चर्चा में आबि रहल छै ओहि पर तऽ चर्चा करबे करब, मुदा प्रारंभिक अनुसंधान के अनुसार से कपूर अस्पताल में जखन हुनकर सब जांच कयल गेलै तो ओहि प्रारंभिक जानकारी के अनुसार जे हुनकर मृत्यु हृदयघात के कारण से भेलै, मुदा जांच अखन धरि सार्वजनिक नहि कयल गेल छै। इम्हर पुलिस सब सेहो अनुसंधान प्रक्रिया आगा बढ़ेने छै। पुलिस सभक अनुसंधान प्रक्रिया जखन जेना जेना आगा बढ़ि रहल छै नया नया बात सब सामने आबि रहल छै। पुलिस अधिकारी सब केने अनुसंधान से एकटा नया बात की सामने आयल छै जे शेफाली अपन बुढ़ापा रोकऽ के लेल एंटी एजिंग दवाई खाइ छलखिन। एंटी एजिंग दवाई जे छाला के संकुचन जे होइ छै ओहिके समय सीमा जे होइ छै ओहिके बढ़बै छै। एंटी एजिंग दवाई के कारण से छाला में आबऽ वाला संकुचन के तऽ कम करबे करै छै, संग संगे उमेर बढ़ैत गेलाक बाद छाला में देखल जाय वाला दाग के सेहो हटबै छै। तथापि हुनकर मृत्यु के कारण अखनो स्पष्ट होबऽ नहि सकल छै। एंटी एजिंग दवाई ओ बीतल 8 वर्ष से खाइत अबै छलखिन। जून 27 तारीख के दिन हुनका घर में पूजा रहनि, जाहि के लेल ओ व्रत में सेहो रहथिन। व्रत में बैसला के कारण कोनो अंजल ओहि दिन ग्रहण नहि केलखिन, मुदा ओही दोपहर में ओ सुई के मार्फत से एंटी एजिंग दवाई लेने रहथिन, सेहो अनुसंधान से सामने आयल छै। ई सब भेला के बाद में कतेक गोटे इहो अनुमान लगा रहल छथिन कि ई एंटी एजिंग दवाई जे छै अहू कारण से तो हुनकर मृत्यु नहि भेलै। मुदा एंटी एजिंग दवाई के विषय में जे स्वास्थ्य कर्मी सबके बात के आधार मानी तऽ एंटी एजिंग दवाई ई छाला के संकुचन कम करऽ के लेल, उमेर बढ़ैत गेला के बाद में जे दाग अबै छै चेहरा पर ओ कम करऽ के लेल कोलाजेन नाम के हार्मोन के उत्पादन करै छै, जाहि के कारण से ई छाला के टाइट बनबै छै आ जे उमेर जे होइ छै उमेर के संग संगे बुढ़ापा जे अबै छै ओहि के किछु समय के लेल लंबा कऽ दै छै, यानी बाद में बुढ़ापा देखऽ में अबै छै। शेफाली जरीवाला ई दवाई 8 वर्ष से निरंतर सेवन तऽ करै छलखिन हँ, मुदा भऽ सकैए जे ई शेफाली जरीवाला के जे हार्मोन प्रक्रिया जे होइ छै, ई जे कोलाजेन उत्पादन जे बढ़बै छै एंटी एजिंग दवाई, ओ एंटी एजिंग दवाई छाला के संकुचन तऽ कम करै छै, मुदा हार्मोन प्रक्रिया के जे छै हार्मोन निर्माण प्रक्रिया के अनियमित बना दै छै, जाहि के नकारात्मक प्रभाव शरीर पर सेहो पड़ै छै। पछिला समय में देखल जाय तऽ भारतीय फिल्म उद्योग या विश्व के अनेकों फिल्म उद्योग सब में जे काज करै छथिन, खास कऽ कऽ नायिका सब पर दबाव रहै छै जे सदा जवान रही, ओहि के लेल ई सब निरंतर ई एंटी एजिंग दवाई के ग्रहण कयल करै छथिन। शेफाली जरीवाला के ई निधन के बाद में ई चर्चा सेहो बनि रहल छै जे की एंटी एजिंग दवाई के प्रतिबंध लगेबाक चाही या ई जे जोखिम मोल के नायिका सब हुनका सब पर जे दबाव रहै छै सदा जवान रह के, आ ओहि कारण से ई जोखिम मोलो के ई दवाई जे ग्रहण करै छथिन ओहि के केना के रोकल जाय, अहू विषय में चर्चा परिचर्चा बॉलीवुड सहित के फिल्म उद्योग सब में उठि रहल छै। मुदा अंत में एकहिटा प्रश्न सेहो उठि रहल छै जे की शेफाली जरीवाला के मृत्यु के मुख्य कारण सदा जवान रह के इच्छा तऽ नहि रहे।